सल्लू भैया से मशहूर कुमार शैलेंद्र जी के तऽ खैर बहुत रास एहन कलाकार सब छथि जगत में जे हुनका बहुत याद करै छथिन। हम अहाँके प्रश्न पूछैए लए छलहुँ हेँ जे अब गायक से अभिनेता के रूप में जे अहाँके चाहत भेल से ई भोजपुरी में जे पैटर्न छै जे गायक हीरो होइ छै कि तही ठामसँ मोटिवेटेड रही, लेकिन अपने कुमार शैलेंद्र जी के नाम लेलहुँ। नहि सर, देखियौ हम जखन 7-8 सालके अवस्थाके रही, अहाँ हमरा गाम अगर जेबाक मौका भेटै कहियो, हाँ बहुत रास लोग सोशल मीडिया के माध्यम से हमरा ऊपर आरोप लगलै जे गायक कलाकार के मने अभिनेता किया बनतै और ई ओ फलना चिलना, जखन कि ओसब हमरा संगे 5 मिनटके लेल समय नहि व्यतीत केने छलाह कहियो लाइफमे, नहि कोनो शूटिंग वगैरह किछु नहि। तऽ हुनका हम कहऽ चाहै छियनि जखन ओ हमरा गाम जाथि, हम जखन 7-8 सालके अवस्थाके रही तहनेसँ हम गाममे नाटक करै छलहुँ आ लड़कीके रोल करै छलियै जेकि बहुत कठिन होइ छै। और शैलेंद्र भैयाके चर्चा केलियै तऽ शैलेंद्र भैया जखन हमरा कहै छलथि तऽ भाईजी बड्ड दिक्कत छै आइ काल्हि, की होइ छै ने जे पैसा लगेलक वएह हीरो बनल, फल्लाँ चिल्लाँ हमर हीरो, तऽ हमरा लग तऽ पैसे नहि छै, हमर बैकग्राउंड अहाँ सब बुझै छियै जे हम ओतेक बैकग्राउंड हमर। तऽ एकटा हमरा गीत कहै छलाह जे विकास तू टेंशन नहि ले, काज करैत रह, करबै हम ही सब तऽ कमाल दुनिया देखैत रहतै, करबै हम ही सब तऽ कमाल दुनिया देखैत रहतै, झुकि जेतै दुश्मन सबके माथ दुनिया देखैत रहतै, करबै हम ही सब तऽ कमाल दुनिया देखैत रहतै। और जखन जखन सर हम सच कही, जखन जखन हम कखनो मने एकटा हीन भावनासँ ग्रसित भऽ जाइ छलहुँ ओहि जमानामे, आब तऽ हमरा बहुत कॉन्फिडेंस है अहाँ सबके आशीर्वादसँ, तऽ हम ई गीत गाबि कऽ अपना आपके, तऽ शैलेंद्र भैयाके हमरा जीवनमे बहुत पैघ योगदान छै। कुमार शैलेंद्र जी हमरो बहुत परम मित्र रहथि। हमरा सबके जहन सिन्दूरदान फिल्म रहै ताहिमे साथी कलाकार रहथि, हमरा तहियासँ परिचय हुनका। तकर बाद तऽ खैर दियर भाव टाइटल ट्रैक हम गेने छलहुँ। हाँ, तऽ एक बेर हमरा जे छै ने से कोनो एहन गीत जे मिथिलाञ्चलके लुप्त होइवला श्रेणीमे आबि गेल छै ताहिमे से यदि अहाँ लगमे कोनो धरोहर अइ तऽ दर्शकके लेल। देखियौ सर, हमर जे पहचान मिथिलाञ्चलमे बनल अइ ओ एकटा ई मेलोडी गेता, ई मधुर गबै छथि, हिनकर कनि प्लेबैक टाइपके आवाज छनि, तऽ हम बेसी फोकके तरफ नहि गेलियै। लेकिन हमर अहाँके जे शुरूमे कहलहुँ जे हम फोक पर हमेशा एक्सपेरिमेंट करैत रहलियै। जेनाकि अपन सबके एकटा धरोहर धुन अइ गोदना, गोदनाके धुन हमरा दा रे ना रे ना रे ना रे, ई हमरा बहुत आकर्षित करै छलै। जखन हम 10th पढ़ै छलहुँ तऽ हमर एकटा मित्र छलै, यादव छलै, ओ, तो एकटा जान जान कऽ कऽ किसान गीत गबै छलै। जखन हमरा वेव कैसेट्समे मौका भेटल, कुमार गौतम जी बजेलथि, हमर तेसर एल्बम रहै हे जगदम्बे मैया, तऽ एहि धुनके हम यूज केलियै। तूने सुनबै विपत्ति के बेरिया, जाका ककरा कहबै गे मैं, गे मैं गे जाका ककरा कहबै गे मैं, मैं गे तोरे चरण में आबि कऽ करब गोहारि गे मैं। तऽ सर देखियौ ई एहिमे शब्द तऽ साधारणे छलै, लेकिन ओ जे फोक धुन छै ओकर से असर छै जे आइके डेटमे ई गीत खूब पॉपुलर छै और बहुत रास कलाकार एकरा मंच पर गबै छै। अहाँ तऽ एकटा गायक छी, अहाँ मिथिलाके हर कोनमे परफॉर्म करऽ जाइ छी, आ जाहिमे अहाँके पूर्णिया, अररिया, किशनगंज, सीतामढ़ी, इम्हर पूरा भागलपुर टच, फारबिसगंज, एवरी एरिया जा रहल छी। लेकिन सियासती चाल जे छै, सियासतके जे चाल छै ताहिके चालमे ओ कोसाञ्चल, ई मिथिलाञ्चल एक्सेट्रा छै। आब कहल जाइ छै जे मिथिला ई 2, 4, 5टा जिलामे सिमटि कऽ रहि गेल है, एहन तरहक बाजार छै। अहाँके की फील होइए? अहाँ तऽ परफॉर्म करऽ जाइ छी सब इलाकामे, अहाँके की बुझाइए जे मिथिला वएह विस्तृत मिथिला छै या ओ संकुचित भऽ गेल? नहि सर, मिथिला तऽ विस्तृत छै, हँ कतहु कतहु ओ सब अपना आपके मैथिल नहि कहै छथिन, अंगिका बजिका, लेकिन सर एकटा सिनेमा एकटा एहन माध्यम छै, अगर एकटा साधारण कलाकार जाकऽ ओतऽ कार्यक्रम करै छै, मैथिली गीत सुनबै छै, तऽ सिनेमा एकटा एहन माध्यम छै, जँ सिनेमाके सपोर्ट भेटै मैथिली सिनेमाके तऽ एक दिन सर देखबै पूरा मिथिला एक भऽ जेतै। ओकर एकेटा माध्यम सिनेमा छै सर। मिथिलाके संगठनके नाम पर, विकासके संगठनके नाम पर हजारो संगठनके नाम जनै छियै। आ मिथिलामे जे एकर इतिहास छै जे हर युगमे हर कालमे वेदोमे, शास्त्रोमे, कठोपनिषद सबमे सबठाम मिथिलाके एतुका बौद्धिक बात लऽ कऽ, एतुका सांख्य, एतुका दर्शन लऽ कऽ बड़ा प्रसिद्ध रहलैए हर युगमे। लेकिन मिथिला क्षेत्रमे आज़ादीके बादसँ ई पिछड़ापन आबि गेलैए, जेहो छलैए सेहो नहि छै। आ एहन स्थितिमे बहुत रास हजारो मैथिल संगठन मंच पर जेना मकइक लावा लोग छिड़ियबैए तेना लावा जकाँ विभिन्न रत्न, शिरोरत्न, विभूति सब प्रसाद जकाँ बँटाइत रहैए, विभिन्न नेता सबके सम्मान होइत रहैए। आब ओतऽ विकास साफ खत्म भऽ गेल, ओतऽ आब स्थिति बचि गेलै यदि बाढ़िक पानि अछि आ या मैथिली। सर देखियौ सर, एहिमे हम संगठनके दोष नहि देबै। देखियौ संगठन अगर जतेक ज़्यादा संगठन हेतै, जतेक ज़्यादा कार्यक्रम हेतै, ओतेक ज़्यादा मिथिला मैथिलीके विस्तार हेतै। कमसँ कम देखियौ सर, आर किछु नहि होइ छै। अगर विद्यापति पर्व समारोह होइ छै, ओहिपर हम अगर जनकपुर छी, जनक ललीके हम जनकक संतान छी, हम मैथिल छी, मिथिलावासी, पाग हमर पहचान छी, कमसँ कम अजुका जेनरेशनके ओ पाग, ओ जनक, ओ सीता, ई कानमे तऽ जाइ छै। एकटा हम लेकिन सर हम एक मिनट सर, हम एहिमे सबसँ बेसी मानै छी, हम दोष हम देबऽवला के छियै, ओना हम बहुत बहुत लोक रंजा लै छै हमरा पर। अपना सबमे सर समस्या की छै, अब हम एकटा सिंगर छी, हम आधुनिक गीत गबै छी, तऽ हमरा साहित्यमे नहि सर जोड़बाक चाही। हम उड़ीसा गेलहुँ, हमहूँ गेल डबिंग करै लए, हम बंगाल जाइ छी, हम साउथमे जाइ छी, हम आसाममे जाइ छी, ओतऽ साहित्यके अलग छै, आधुनिक गीत गाबऽवलाके अलग क्षेत्र छै और क्लासिकल गाबऽवला। मिथिलामे की छै सर, अब हम अगर आइ काल्हिके गीत गाबै तऽ ओकर साहित्यसँ अहाँ किया तोड़ि रहल छी? हम पहिले कहै छी जे हम हमर साहित्यिक गीत नहि अइ। गुलाबी तोहर गाल गोरिया, और अगर एहि गीतके सुनिकऽ लड़का सब डांस कऽ रहल छै, लोक झूमि रहल छै, तऽ ई अलग दुनिया छै, साहित्यसँ नहि जोड़ियौ। बहुत रास गपशप भऽ गेलै। दर्शक सबके आगूमे अहाँके पहचान एकटा गायकके रूपमे अछि, तऽ इच्छा हैत ने एकटा कोनो गीत, विशिष्ट गीत एकटा कोनो सुना दियौ? बिल्कुल सर, हम सर अखन हमरा बहुत खुशी भऽ रहल अइ जे बहुत रास मैथिली फिल्म बनि रहल अइ और बहुत रास फिल्म, जेना चौरसिया जी के चर्चा केलहुँ, हुनको एकटा फिल्म आबि रहल छै मैथिल पुत्र, लव you दुल्हिन। तकर बाद अखन जे फिल्म सब बनलैए सर, ओहिमे एकटा फिल्म हमरा नाम नहि याद आबि रहल अइ, अमित मिश्रा जी ओकर डायरेक्टर छथि, ओहि फिल्मके एकटा गाना छै, हमर जिंदगी यही छी, हमर जिंदगी यही छी, ई बात मान रे, जान रे, जान रे, जान रे, जान रे, जान रे, जान रे। मैथिली गीतके दुनियामे अहाँके के प्रभावित करै छथि? अहाँ किनकर गीतके बेसी पसन्द करै? सर जखन हम धियापुता रही तऽ हम मैथिलीके तरफ बेसी आकर्षित नहि रही, हम बेसी हिन्दी गीत गाबी। आ जखन हम 7मा क्लासमे रही तऽ हमर एकटा शिक्षक छलखिन हेँ, मदन मोहन झा, एम जे हमसब कहै छलियै। ओहि टाइममे रिलीज भेल रहै कयामत से कयामत तक, तऽ शनि दिनके चलै छलै, तऽ हम ऐ मेरे हम सफर एक जरा इंतजार, हमरा कहलनि अरे तोहर तऽ उदित नारायण जकाँ आवाज लगै छौ। तऽ हमरा चस्का लागि गेल हिन्दी गीत गाबऽके। आ उदित जीके छथिन, और देखियौ जहाँ चाह वहाँ राह वाला बात छलै। एक दिन एहन भेलै जे हम उदित जी संगे गेलहुँ, हुनका गबेलियनि। लेकिन हम जखन पहिल बेर हेमकान्त झा जीके सुनलियै, दुमका में झुमका है रौलन, काशी में कनवाली, हम पुछलियन के चुरौलक अहाँ के ठोरक लाली, हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला जिला बलिया में। तऽ हम आकर्षित भेलहुँ। लेकिन ओहि टाइममे हमर एज एते नहि छलै जे हम एल्बममे गिरतहुँ। तकरा बाद एकटा कलाकार रहथि राम बाबू झा। राम बाबू झा जी के जखन गीत हम हर जगह बाजैत देखलियनि, खासकर मखमल के आगे पहिर हम कानी, पहिर हम कानी ने आयल दुल्हा, छल अझुके अबैया से ने आयल दुल्हा। बहुत रास के हुनकर छोड़ मजा सासुर के अहाँ कतऽ जाइ छी, खाउ रसगुल्ला जिलेबी की खाइ छी। तकर आमोद जी के विद्यापति गीत, ई सब जखन हम सुनलहुँ, और हम जखन गीत गाँव घरमे गबै छलियै, खास कऽ हमर सबसँ पैघ गुरु हमर माँ अइ। हमरा जखन लोक ओहिना तारीफ करै छलै तऽ हमरा होइ छलै जे शायद एकरा कोनो स्वार्थ हेतै तैँ तारीफ करैए, तऽ हम माँके जाकऽ सुनबै छलियै, तऽ माँ हमर कहै छलै नहि विकास तू, तोहर आवाज नीक छौ, तू विश्वास बनने रह, तू कलाकारे बनल है, जन्म लेने छै। तऽ माँ हमर, राम बाबू झा, हेमकांत झा जी, हिनका सबके सुनिकऽ हम बहुत प्रभावित छी हिनका सबसँ। समय बेसी नहि अछि आ बहुत विस्तारसँ गप जे दऽ देबै तऽ दर्शक सबके सेहो देखब ओते फुर्सत नहि होइ छनि, तऽ ओहो कनि सुनऽ चाहै छथि। सर हमर सौभाग्य और अहूँ बहुत पैघ कलाकार छी जे हमरा लोग यूट्यूब पर देखै छथि, और हम आग्रह करब, आइ शुभ नारायण जी हमरा एहन बात कहला जे ई मिलियन में ई वीडियो जबाक चाही। तऽ जाइत जाइत एकटा हम चाहब जे अंतमे कोनो खूबसूरत गीत हमरा दर्शकके सुना। जाय कालमे समदाउन होइ छै सर। हाँ। बड़ा रे जतन सँ हम सिया धिया पोसलहुँ, रामा सिया धिया पोसलहुँ, सेहो रघुवंशी लेने जा। बड़ा रे जतन सँ सर हमरा बजलिए, प्रोग्राम करलिए, लव you दुल्हन के चर्चा के लिए, सेहो इंटरव्यू खत्म भेल जाय। वाह, बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलथि प्रसिद्ध गायक आ उद्यमान अभिनेता विकास झा जी। हम एहने एक से एक व्यक्तित्व लऽ कऽ पुनः अहाँ सबके बीचमे उपस्थित होइत रहब, एक से एक प्रतिभासँ अहाँ सबके भेंट करबैत रहब। अहाँ सबसँ एतबे आग्रह जे चैनलके सब्सक्राइब करू, एहि प्रोग्रामके लाइक करू, अपन विचार जरूर अभिव्यक्त करू हमर पोस्ट पर, एहि वीडियो पर। हम पुनः आयब, आइके लेल एतबे। नमस्कार, जय हिंद।